बुढ़िया बड़ रिसायल रहै छै ने हमरा हरदम खाली किचकिचाइते रहै छै मरचाइ सरचाइ आओर नूने दए छै बुढ़िया आइ लागतै कतऽ की खेलियै नहि खेलियै से कहतै जाइ छियै लिअ खाउ की खाउ नहि हँ तऽ ओ अथी भए जेतै ने खो ने खो मारि कऽ बाबू आर जाइ छै बाबू आर खेलके खेलकऽ बौआ हँ आ बेटो खेलक साचे सच्चे अहाँके छोटका बेटा छल ने सेहो खेलक तू खेलऽ हम खा लेबै ने अहाँके बड़का बेटा हेतै तऽ खाउ खाउ की हम आबै छी कनि घर से बाप रे, तरकारी तऽ लाले लाल छै गो बाप सानै जे छियै से हाथ लहरै छै जेना तहिना लगै छै बाप रे बाप गो तीत भए गेल छै गो बाप गो बाबू मरि जेबै बीच से गो गो करू एकरा छौ गो की बाप भेल माय गे गो देह लहरै छै गो सौंसे देह लहरऽ लगलै गो ए बाबू से हम अहाँ काम जो खाली बाबू बाबू ने ने खेलक देना छै पीस कऽ नहि देना छै तते मरचाइ पीस कऽ देना छै जे देह मे आगि लागि गेलै यऽ पानि ले पानि ले ले ने पानि ये पानिओ ने पियल जाइ छै बाप रे बाप पिय ने पिय गो बाप मगज पर चढ़ि गेलै मरचाइ जेना करू से कपार उड़ेने जाइ छै ए गो बा सौंसे देह आगि लगलै ए की भेलै की भेलै बाप रे खाइ छी बाप। अखनी अपने खाइ छली तऽ की भेलौ तऽ गो सौंसे देह लहरै छै कथी रे लहरै अरे बाप रे बाप ब्लड सौंसे प्रेशर देह ना लहरै है छै भए गो गेलौ गो अते आगि बरचो तरकारी मे सँ बाबू हमहूँ खेलियै ने खाना खायल नहि जाइ छै मुँह पर राखल नहि जाइ छै बोलो सब बोल तब मन जे बाप यही रे। बता पे मारी एके लाठी जे बस ए, तू मगजे की बुझबे खराब खेलहा या बुझबा खेलियै ने तऽ देह एहिसँ मे आगि पहिने लागि जेतै एहन तरकारी खेता लोक मरि जेतै साँझे मरै छै लोक हमरा दोसर तरकारी किया बाप रे तोरा बाप। दोसर केना छौ अरे कोना गेली बरे बाबू हाँ गो बाबू ए खेलिन तू अखनी भात रे बाप बड़ सुंदर रहल नहि तरकारी जाइ छै। बनल रहलै की ए बलो से बल ककरो तू दे डाल देह नहि डाजे दे डाल। पुतहुए दिस तू हरदम बजैत रहै छ पुतोहु दिस हैं? बजै छै। ए, ये तरकारी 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 छै बाबू बाप रे बा एहन तरकारी कोई माइयो नहि देने बना खाइला छै आ अखनी खा के गेलियै ने हम द्वार पर बैठ गेलियै रोटी में जेना लगै छै छेद केना जाइ छै तरकारी बाप एते सुंदर तरकारी के फेंक देलकै बोलो केना बोले मन रहे जो कोनो आ बमन रहे जो कोनो कोनो नहि लड़ाई करे के मन बमन। सकी मंगनी में देखै छियै बाबू केना धऽ लगै छै। करैया एकरा दी तू चीख के देखा द चिकन की एक हम आब तोरे फेंक खा देलियै तऽ ओकरा चिकन राखै छियै तोरे ओकरा। खा ले खाइए हम जेना लगै भोटी के एकदम डाहना चलि जाइ जा छै ने दे, जा मन पूरी जे सए बजे मंगनी में अनकर बेटी के देह डाहै छै उठा लिअ देह बाबू नहि उठा डाहै लिअ छै तू ओकरा से चढ़ा के राखै माय छै गे माय गे ना झगड़े करबा मार उठा ला, मार उठा ला, बढ़िआँ मार। सब उठा लिअ ए दोसर से लड़ाई करे ले छूट गेलो त आब पुतोहिए से भीड़ गेलो। लड़ाई नहि करै छियै जाबे ई ककरो से भीड़े नहि छी एक ताबे तोर आत्मा के शांति नहि तरकारी में हेते मारते तीत कए देना छै चीज क्या देना छै बीच से अखनी धए हमरो देना छै। बाबू के ओकर लागै मन छै छै माइक जे के कखनो दोसर आइ बुढ़िया लागै। मोड़तै बुढ़िया के मोड़ै खातिर ओते एहन उपाय करै छै उ के तोहर पुतोह आ तोहर पुतोह नहि छु हमर पुतोह रहती हेते महला फीस के तोरा और के नहि देलका भरसा हमरा देखै छियै बाबू ऊपर से केना देना छै केना मसाला बजैया ऊपर से देना छै मसाला तोरा खेला बड़ी नीक भए गेल हम खेलियै तऽ हमरा केना सौंसे देह आगि बढ़ै छै जेना से लगै तोरा से ओकरा कथी के दुश्मनी कोनो दुश्मनी तो नहि दुश्मनी नहि छौ तऽ फेर ई तोरा से दुश्मनी क्या के मरचाइ ढाल देतौ ओहिमे का हाँ भाषण करै छै नहि तऽ दिमाग खराब बाप करै रे छै दिमाग खराब करै छियै हम एही पता रो पिटान जे करै छै तऽ कहै छै आब छोड़ि दे माय बूढ़ छै छोड़ि दे नहि की मार करी मारी मरि ते जेतै तऽ फेर सो बात छै ने मरि जेतै तऽ श्राद्ध कए देबै आओर दिया नहि देतै तोहर भौजाइ हमरा नहि दिया देतै रे कते नीक तरकारी तऽ बनल छलै तोरा कहै छी करू लागै कते छै नीक तरकारी बनल छै बनल छै ने तऽ जेना लगै बुझी तऽ बाबू से खेलकै ओतने तरकारी मे लगै छै 2 किलो मरचाइ पीस कऽ देना छै तेना लगै छै हमरा के कहाँ देने छलै तोरा एकटा बात कहत पुराना खानदानी दुश्मनी छौ ओकरा छल ओकरा से हमरा कोनो पुराना खानदानी दुश्मनी नहि छै तऽ फेर ओकरा लागल रहै छै कथी लए नीक काम करै नहि छै ताहि नीक दुआरे काम करे नहि छै आब तू कहै छी तरकारी नहि छै गोटे दिना कभी कोनो चीज नहि छै तऽ कथी रहतौ भाषण केना करै करबै छै। तऽ केना करबै हमरा तू केना खाइ छै करै सएह काम करबै हम हम खाइत रहै छियै ने हँ तू बगलमे रह आ हम जे छोड़ि देबै तऽ तू खैहऽ ओहिमे केना कऽ मरचाइ करू लगै छै तऽ तोरा मतलब तऽ अलग से दै छै आब की करै छै नहि अनकर करै छै बेटी के मंगनी में देह डाह वाला काम नहीं करे से कह दै छै अब बेसी लड़ाई झगड़ा अंगना में नहीं करता रसोया पड़ोसिया दिमाग खराब कए के छोड़ देने छै कह जाओ जे दिन से तोहर पुतोह एलो तऽ तू बुढ़िया खटाइन के लग गेल छौ ओकरा पर ए भगेबही ओकरा हम नहि भगेबही। भगेबै वएह हमरा मारै पर लागि गेल छै। बूढ़ होइ छै लोग, एकटा कान बहिर करै छै, आँखि आन्हर करै छै एकटा। आ ई लागल रहै छै खट बानर नहि तऽ ओकरा से। कान हम केना के बहिर कए लेबै? कान मे के नूरी ठुसि कऽ देखैत रही, कान केना के बहिर कए लेतै। आइ कान एकटा मुनि लेबै। देतो खाय लए खेबही तऽ खो, आ नहि तऽ मूँग ओकरा जो। अखनियो तऽ एलियै मूँगे हो गेल। चलि जो, ओतै रहिह, ओने हवा बिहाड़ि लगैत रहतौ, चोरी बैठल रहिह। रे जो, रे जो, स्कूल जेबही तू रे? हाँ, स्कूल जो। जाय पड़तै, पढ़बै नहि ले तऽ जाइ छियै। आसन करै छै आ तहूँ कनि एक रति कमे मरचै दह, ब्लड प्रेशर छै। हेतै बाबा, हमहूँ कनिए मरचाइ देबै, लिअ ठीक छै। एक रति कमे दए दह, की हेतै? आ ओ मरचाइ करू लगतै ओकरा मङ्गनीमे जे छै से खसि तसि पड़तै कोनो ना, रौद बसातमे मङ्गनीमे दबाइ करऽ पड़तै हमरा। हेतै बाबू, लिअ। एक तऽ दबाइए वाला चलै छै। हेतै हेतै। लीटर के लीटर दबाइ लाबै छी आ तैयो ने जुमै छै।